लिट्टी है, जिलेबी है, समोसा है। कैला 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 देलक अहाँके। Hello guys, welcome to Rupchan blog. Guys आयल छी हम अपना गाँव और गाँव में हम खूब मस्ती करै छी अखनी, खूब मस्ती, खूब मस्ती, मतलब कह पड़तै ततने मस्ती करै छी अभी हम कह देने। लेकिन ई गाछ हमरे है गाइस। और कनी मौसम बदला के कारण से कनी किछु समस्या चलि आयल है और सर्दी बुखार से चाँपि देने कसि कऽ, तऽ कोनो बात नहीं है, चपने है तो हमहूँ चपने छी खूब कसि कऽ। और एकटा इंटरेस्टिंग बात गाइस, इंटरेस्टिंग चीजके लेल हम अहाँके आइ ब्लॉगके थ्रू देखबऽ चाहै छी और सुनाबऽ चाहै छी। एकटा चीज हमरा बड़ मतलब नहि नीक लागल कि जतऽ जाइ छी ने ततऽ मतलब की करै छै अहाँके चुनाववला जते नेता सब है ना से खूब खीबे पीबे कारण लोक सबके किया। तऽ हम ओहि रास्तासँ गुजरै छलियै अखन दा, तऽ कहलकै हो भैया हो एगो बोतल लऽ जा ने पानी के। देखै छह ई पानीके बोतल देख सीले पैक है। हमरा कहे हो भैया तू बोतल लऽ जा एकटा। हम कहलियै बोतल लऽ जाओ। ई केला हो बोतल केला दै छह? तऽ नहि नहि फ्री के पानी है, बोलू पीहा, बोलू फ्री में पीहा। हम कहलियै तोरी के ई फ्रीए में बटाई है हो, ई 20 20 30 रुपया के बोतल फ्रीए में, आ एगो नस्तो पैकिंग दै छलै। आब कह हम नहि वोट दै छियै नहि कथू, तऽ हमरा ई सब केला खीबे है? कोनो पार्टीके रहू वोट देबै हम अपना इच्छा से ने। वोट दै है लोक इच्छा से ने, कोई भी वोट दै है तऽ इच्छा से दै है। दबाव दऽ कऽ खिया पिया कऽ वोट लेनाइ तऽ मतलब ई तऽ कोनो सिस्टमे नहि भेलै। ई कोन वोट भेलै? लोक एकरा वोट कहै। हमरा तऽ कतहु ने कतहु एकदम बेकार लगैए। देखियौ हमर दोस्त लाबि लेलकै नाश्ता। देखियौ आब हमर दोस्त कहै छलै नहि लेबै, लेकिन देखियौ ई लिट्टी लाबि लेलकै। कथी देलक दोस्त? लिट्टी है, जिलेबी है, समोसा है। कैला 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 देलक अहाँके? आब देलकै केला, ओ मतलब बैसक वैसक है तै सबके लागी, मतलब खाय पिए के लागी, बूढ़ सूढ़ के लागी देने है। बूढ़ सबके देले तऽ अहाँके, अहाँ तऽ जवान छी तऽ अहाँ केला, अहाँ केला हमहूँ छी ने के व्यक्ति एकटा, तऽ आब ओहिमे से नहि पड़लै। नहि नहि हमरा बुझाय अहाँ, हमरा बुझाय अहाँके वोट मांगे है ई खिया के। वोट केना मांगते? वोट के तऽ अपना मन के मर्जी है। अपना मन के मर्जी है। हाँ चलो ठीक है।